बाप रे बाप, 10:15 बजि गेलै। आब तऽ हम जेबै तऽ की कहतै नहि कहतै। सब चलि आयल छै, सब टीचर चलि, हमरे टा लेट भऽ गेल छै। सब टीचर तऽ चलि आयल छै, सुनीता मिस नहि आयल छै, की कारण रहै छै एकरा? तऽ सब दिन देखै छै अब्सेंटे अब्सेंटे रहै छै, लेटे से आबै छै। सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। केना छै यौ, अहाँके पढ़बै के मन यऽ कि नहि? सर, पढ़बै के मन छै। तऽ सब दिन लेटे होइ छियै एना, माने के एना स्कूल चलतै? ओ तऽ नहि चलतै सर, काम छलै घरमे, ताहि खातिर लेट आब भऽ गेल। घर के काम देखबै कि स्कूल देखबै? अहाँके स्कूल इम्पोर्टेंट छै तऽ अहाँ कमबै छी स्कूल से ना? खेती सीजन छै ने। तऽ खेती सीजन छै तऽ अहाँके स्कूल स्कूल मे स्कूल मे काम करबै, खेती मे करबै? तऽ स्कूल मे काम करै छियै तऽ स्कूल मे करऽ पड़तै। तऽ स्कूल मे करऽ पड़तै, अहाँके स्कूल टाइम टेबल आबऽ पड़तै ने। आइ माफ कर दिअ, आइ के बाद मे नहि हेतै लेट कहियो। तऽ आइ से हेतै तऽ से फेर अहाँके हम अथी जिम्मेवारी यऽ फेर। अच्छा, ठीक छै। तऽ इसलिए लिअ, जाउ क्लास एक एक मे जाउ। एक मे? हाँ, एक एक मे। कक्षा मे। अच्छा, हेतै ल सर। कोन कक्षा एक छियै? ए, इएह छियै। Sit down, sit down. ले, अहाँ आरके जे मास्टर पढ़बै छल ओ तऽ आइ नहि आयल, ओकर सबटामे हमे आयल छी। अहाँ आरके ई देखाबू, कतऽसँ ओ मास्टर पढ़ा कऽ गेल यऽ सर, ओ ओतऽसँ हमे अहाँ आरके देखा दै छी। ठीक छै, देखाबू। पेज नंबर 29 लऽ आइ पढ़ाइ हेतै। अच्छा, लिअ, पेज नंबर 28 से पढ़ेने हम 29 से पढ़ा दै छी। तऽ अहाँ आरके वन टू पढ़ना छियै, हम ए बी सी डी पढ़ा दै छी, हैत? पढ़ा। A, B, B, C, C, D, D. चलू ने सर, अगाड़ी अगाड़ी। मिस, केना चलै छै क्लास? ठीके चलै छै सर। हाँ, ई तीनटा बच्चा नया एडमिशन भेल छै, एहि सबके नमस्ते, अहाँ अपना मैडम। जीवन देख लियौ। नमस्ते। ले ले, तीनटा के गुड जिम्मा मॉर्निंग मैडम। ई सर, सर, एक मिनट, ई सब पढ़तै? हाँ, तऽ ई सब नहि पढ़ि सकै छै, पढ़ै के एज होइ छै। से तऽ नहि होइ छै, लेकिन सर, तऽ एहि सबके इच्छा भेल छै पढ़ै के, ताहिके लेल एहि सबके पढ़ऽ दियौ। अहाँ अपना जिम्मामे राखू एहि सबके आजुका लेल। आब हमरा आरके मोन भए गेलै पढ़ै। लिए तऽ हम जाइ छी की? खेलते खेलते पार रहि गेल। अच्छा, हाँ, तऽ ठीक छै। आब पिछाड़ी मे पढ़बै जाके नीक बैठ। से। हमरा तऽ पिछाड़ी मे बैठबै। हाँ, पिछाड़ी मे जाके बैठ। चलू चलू चलू। ओतऽ तकर बाद जल्दी पछाड़ी का बैठबी अगाड़ी। प्रणाम मैडम। प्रणाम। जो जो, पछाड़ी मे बैठियो जो। जाइ छी मैडम। ओए चश्मा वाला, अतिया। की भेलै मैडम? ई चश्मा पगड़ी खोल के राख। चश्मा तऽ हमर शान छी मैथिली का। शान छियन तऽ पढ़ै वखत मे शान नहि रहै छै। पढ़ै लए गेल छी ने? पढ़ै लए। किसान देखबै लए? पढ़ै। तऽ राख ने तऽ ओतऽ। ओतऽ राखि देब। हाँ, राख। जाय लगिए तऽ लऽ के जाइ हम। जो तो बैठ गेल। है मास्क वाला, हीरो बनल छियै तऽ ओतऽ जा। की भेलै मैडम? अखनी कभी कोरोना काल चलि रहल छै, मास्क लगेने छी तू? मास्क खोलऽ पड़तै? बड़का हीरो बनि के आयल छै, मूर्ख चौपाट सब। आयल छै गुरु में पढ़ै ला, मास्क लगेने छै। जो ओतऽ से, बैठ गेल। किया, बूढ़ मे नहि पढ़ि सकै छै से बच्चा गुरु में सब? पढ़ै छै तऽ घर शुरू से की करै छलियै? जे जे कहबो से से कहिए, बुझली? तोरा आरके नहि पढ़े। ई बच्चा सब तऽ काल्हि ने छै, तोरा आरके तऽ लगै छै जेना भोथर छी की की छी। की बजली? माछ मारै लए गेल रहियै। माछ मारै लए? हाँ। देखिए। हाँ। की छियै? ओहे सा डंटा छियै, इहो सा डंटा छै आ बीच मे एगो अथी खुट्टा छियै। खुट्टा जकाँ लागल छै। ई तऽ हर के चोरिया छियै। देखी तू हे, अब देखी, लाठी, एके लाठी मारबो ना। ए। अच्छा, ए। बर्दल जाबी बना देलको। इएह तऽ हमरो लगै छै जेना ई अथी छै, कथी कहै छै, डंटा आ दूटा अंडा जेना राखि देलकै। ई तऽ चना लगै छै। ई बी केना भेलै मिस? ई हँ। बी नहि छै तऽ कथी छियै? ई तऽ कहियो पढ़ना छियै? दूगो डंडा पर अंडा राखल छै, कोई बात नहीं। ककरा सबके लाबि कऽ दऽ देलकै, हमरा खा नहि छै। बी छियै ई, बी। अच्छा, बी। ऐ बी, ऐ। बी। बी। ई तऽ कुम्भकर्णे जकाँ बैठल छै। नीक से बैठ। बेंचे बहुत ऊपर है मैडम। नीक से बैठ। ऐ बी। ई की छियै? सी। सी छियै। उ आसमान में जो उड़ अथी चाँद छै, पर हाँ, चाँद, चंद्रमा चाँद चाँद छियै मैडम, चाँद। हाँ हाँ, ठीक है। चाँद ठीक छै। है। बहुत वहाँ खाली अपना चाँद। खाओ जा, एक पेनाठी मारबो ना, चाँदे निकालि देबो। बाबू हमर तखने छै। किया देखना छौ? बाबू। देखै छियै, बाबू देखना छै। बाबू लग पढ़ै ले मतलब क्लास में कथी लिए एलियै? बाबू कहलकै जो पढ़ि लिअ ऐ, कनि। आ तू किया ने पढ़ै छलै एखन तक? हमरा हेबे नहि करै छै मैडम। हेबे ने करै छै, पढ़ाबै तऽ पढ़ल नहि छा। और की लिखल छै, नहि लिखल छै, हम बुझै छी की लिखल छियै। तऽ ओतऽ से कहलियै सी पर सी किया ने कहलियै? नीक से कनि कहियौ ने, नीक से। ऐ सी। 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 हाँ। कथी छै मिस ई? सी। सी। से ना। हाँ। आ उठा के लऽ। एको दाबि के बजबी उल्टा सुल्टा ना तऽ निकालि देबो क्लास से, बुझली ना? पढ़ैत रहियह। नहि नहि, पढ़ै के छै, कहियौ, पढ़ऽ नीक से। हमरा नहि। स्कूल में जब से पढ़ै ला ऊपर से। ई कथी छियै? आँय? डी। अरे चुप ना, हल्ला नहि करना। तोरा आरके तऽ बुझै छियौ, होइ छौ ओ भुसकल काज सबके नहि होइ छै। सब चुपचाप रह। कहै छै, अपनो के डी छै, डी छियै। डी, डी, डी। सब डी कहै छै, तू कभी डी नहि छियै। आँखि कऽ डी। सब कथी? आँखि डी छियै। कथी छियै, कह? वएह तऽ एक जे अनाज लगै छै तऽ वएह ने डी छियै। ओ डी नहि छियै, डी छियै? नहि छियै ने, नहि छियै। कथी छियै, कह? कथी बना देलकै पेड़वा जकाँ? आय भसर भेड़। ओ आधा चांदे कटल रहै ई छै। तऽ एकदम से कुम्भकर्ण भे, भगवान, कतऽ से चलि आयल छै क्या ने गेलियै। कोन कक्षामे हम चलि जाइ छियै पढ़बै लए? पढ़ेबै तब ने पढ़बै मैडम जी। तब कह ने, ओ की छियै? अहाँ कहबै तब ने हम कहबै। की छियै ई? डी। ए, डी छियै मैडम, दिल छियै। कथी छियै? दिल। ओही दिल कहै के खातिर तो से उठि के एलही, उठि के एलही, आँय? उठि कऽ डी छियै कि दिल छियै ई? देखना छी कहियो? हाँ, बहुते छोरी सब कहै छै ने, छोरा सब ताकत रहै छै, कहै छै दिल छियै। छोरी सबके दिल होइ छै। ओ दिले बना देलकै। वएह मैडम नहि कहलकै? हाँ, बुझाइया वही ना। भैया, बैठ बैठ। दिल, आहा, दिल, दिल, दिल। कथी छियै? दिल। डी छियै, डी। डी छियै? हाँ, डी। हम तऽ कहियै आँखि डी छियै। कथी? डी। बी। ई तऽ आओर आँ? दाँत फड़ल नहि। डी कनि छियै। नीक से डी। बैठू। चोटो लागै छै, कनि नीक से बैठू ने सर। जे जे पढ़ेबो से से पढ़ियह आ नहि पढ़ेके छौ तऽ क्लास में से निकलि के जो। जे जे पढ़बै। प्लीज, जे जे पढ़ेबै से से पढ़ि लेबै, समझाबै नहिये ने। समझाबऽ पड़त ने। तऽ समझाबै छियौ ने, कही ए। ए। बी। उ सब कहाँ पढ़ै छै? ए, बी नहि छियै उ। ओ हमरा बुते नहि होतै पढ़ाइ। कही ए। देखी, फेर से पढ़ाबै छियौ, से पढ़े। कही ए, कही ना, बी। ए। बेसी बुझै छियै, ओने कम बुझ। ऐ, कही ए से। खा खा के नहि आयल छौ तोरा आरके? आ तोरा एहि साइड से मुँह कथी लटकल छौ तोहर के? घरमे नहि खाना छी भात? भनसा नहि भेल रहै। भनसा तऽ घरमे जाके खाय। ए, ए, देखी, एहि साइड के कते आवाज आबै छै। एहि साइड मे देखी तऽ मुँह मे टकुआरी लए के छियल छौ। उ सब बुढ़वाक छै मैडम। हँ, तोही ने काबिल छी। नहि पढ़बी तऽ निकल, स्कूल में से निकल। नहि नहि, पढ़ाइए लै छियै। बाप रे बाप, मैडम के देख। अहाँ नीक छै मैडम, पढ़ा दिअ। कही ए, बी, सी। ए, तोहर आवाज किया ना आबै छौ तखनी से? मैडम, ई की कहैत रहै? सी कहलियै अहाँ तऽ ई कहै बी। किया ना बजै छी? डी कहलियै, देखलियै मैडम? हम डी पढ़े नहीं ने तू डी कह देलिए। तऽ कथी छियै ओ? कुछो पछुआ जाइ छियै अहाँ। आ तोहर आवाज किया नहीं आबै छै? हँ, हमर आबै छै, पछुआ जाइ छै कनी। ले अब से तखनी से हम 3 4 टा पढ़ेलियो। हाँ। और की की छै पढ़? तीन आइ तीनोटा पढ़। कथी छै भैया, ओ की लिखना छै? डीसीबी। आइ डीसीपी, एक बेर में डीसीपी। डीसीपी। हाँ, एक बेर हम पढ़ि देलियै। डी ई पढ़ैत रहै छै, पढ़ै बेर में खाता आब चलि जाइ छै। हमरा जा हेतै से हम पढ़बै। हाँ। हे तोरा और के जेना लगै छै हमरे DCP। पागल, हमनी कहियो नहीं पढ़ना छियै की तोरे और के पढ़ना छी। अहाँ नहि पढ़लियै मैडम तऽ नहीं पढ़बै छी। पढ़ा दे हमरे। एक बेर और आयल दियै नहि। ए, तऽ पढ़ू ने तऽ। हाँ। पढ़ू ने। पढ़ा। ओ दूगो अंडा, एकटा ओहिमे यऽ झंडा के खुट्टा। वएह तऽ कहलियै अखनी मैडम, अखनी आइ पढ़ेलियै ने पढ़ने हमरा। छलियै ने। ओ तऽ अंडा कहाँ छै? आ ओ गोलका गोलका कथी लिखल ये, हमरा कहबै तब ने। ओ तऽ बीज छियै। अच्छा, ओहिना बीज हमरा छै। घर मे छै ने मुर्गी जे छै, अंडा ओहिना दै छै। अंडा दै छै, हम देखने रहियै। निकल स्कूल से निकल। हेलो मैडम, वएह अंडे पढ़बै छै। ए, हम अंडा पढ़बै छियै, आँय? हम अंडा पढ़बै छियै, तखनी से देखै छियै तोरा आरके सिखबै छी हमरा। मैडम बड़ी रंगा छै, धड़ाक धड़ाक बतैयौ। बड मारै छै मैडम। मैडम एक बार ठीक बता दै है। छियौ, पढ़बी तऽ पढ़ आ नहि पढ़बी ना तऽ निकाल। तभी जहाँ बड मारलियै देखियौ तऽ प्रिंसिपल कम लाल भए गेलै। प्रिंसिपल के कंप्लेन करब मैडम, अहाँ हाँ। नहि छियै। निकाल निकाल, ए निकाल निकाल, ओहो निकाल निकाल। चल चल चल, नहि पढ़बै नहि पढ़बै, एहन मास्टर नहीं हम। निकाल। पिट्ठी लहरा देलकै, केहन माछ मारै छलियै अपनो का। चल चल। माथा माछे मारे निकाल। एकरा रास्ते में उठा के लए जेबै, घरे पर पढ़बै। चल भाग। निकलत है ता। ककरा रास्ता में उठा के ला देलियै? मैडम माछ मारैत रहै छियै तऽ ओहि दऽ कऽ जाइ छियै ने। निकाल, निकाल। कतेक मारलियै अखनी, ओहि दिन लेढ़ले हम पकड़ि लेब अहाँके। हमर ओ गमछा आ चश्मा देबै कि नहि मैडम? हाँ, ले जो। आब अहाँ पढ़बैत रहू बच्चा सब। हाँ पढ़ेबै, भाग कतऽ से, कतऽ कहाँ से अकल बाकल के धऽ मिस देने। उ सब तऽ चलि गेलै, हमरो के पढ़ा दिअ ने तऽ। अच्छा ठीक भए गेल, हमरो के पढ़ा दिअ। छुट्टी भए गेल तोरा आरके, जो। छुट्टी घंटी लागि गेल। हाँ, घंटी लागि गेलै, जो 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 तोरा आरके जो।